गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। तऽ भोरके स्टार्ट भऽ गेल अछि। हमर 60 एम एल के पैक हमरा हाथमे आबि गेल अछि। पहिले एकरा गटकै छी। कखनो कखनो के पैक अजीब तीत लागि जाइ छै, बहुत तीत छलै आइके ई। तऽ आइ अहाँके पहिले तऽ अखन मार्केट निकलब, नहा उहा कऽ नाश्ता वास्ता कऽ कऽ मार्केट निकलब। मार्केट निकललाके बाद ओकर बाद फेरो आइ जायके अछि अहाँके शिल्पीके ओतऽ बासोपट्टी। आइ छै एक्चुअली ओकर फलदान छी, तऽ फलदान छी तऽ आंटी कहने छलखिन, मतलब शिल्पीके माँ कहने छलखिन कि फलदानमे चलना है अपूर्व तुमको, तऽ अहाँके जायके अछि तऽ चलू ठीक छै, कोइ इशू नहि। तऽ हम हुनका कहलियै कि ठीक छै आंटी, कोइ दिक्कत नहि छै, फलदानमे जेबै, कोइ ओहन इशू नहि छै। तऽ फलदान छै आइ शिल्पीके, तऽ ओहि फलदानमे जायब। ओहिसँ पहिले मार्केट कनि काल विजिट करब। मार्केट विजिट कऽ कऽ कि लड़का सबके लाइन अप कऽ दिअ, नम्बर तम्बर हेतै, किएकि पहिले तऽ नौकरी ओकर बादे कोनो दोसर चीज। तऽ लड़का सबके पहिले लाइन अप कऽ लै छी, ओकर बाद निकलब शिल्पीके घरके तरफ बासोपट्टी। तऽ रेडी भऽ चुकल छी, नाश्ता कऽ रहल छी, ओकर बाद निकलब मार्केट। दिन भरि पहिले मार्केटके काज करब, लड़का सबसँ मिलब, लड़का सबके साथ काज करब, ओकर बाद साँझ टाइममे निकलऽके छै बासोपट्टी शिल्पीके ओतऽ। ओ आंटीके मोन छै तऽ आंटीके मोन तोड़ियो नहि सकै छियै। आ इवन शिल्पियोके मोन छलै कि अपूर्व तू चलि जेबही तऽ कनि ठीक रहतै, मम्मीके कनि हेल्प भऽ जेतै, नीक लगतनि मम्मीके। तऽ शिल्पियोके मोन छलै आओर आंटियोके मोन छनि, तऽ भाइ मोन हम नहि तोड़ि सकै छी। काफी गहरा बॉन्डिंग अछि, दोस्ती अछि, तऽ ई बॉन्डिंग दोस्तीमे जे करऽ पड़तै, बनल ई बॉन्डिंग बनल रहै एहिके लेल से करबै। तऽ मार्केटके जेबै, छोट मोट काज छलए जे लड़का सबसँ मिलऽके छलए, सबके अलाइन कऽ कऽ निकलि गेल छी शिल्पीके ओतऽ। अखन छी अहाँके मलमलके पासमे, मलमलसँ आब सीधे जायब बासोपट्टी। ई देखियौ छै मलमल से बासोपट्टीके रोड, सीधे अहाँके नेपालो अहाँके पहुँचा देत। इएह रास्ता तऽ अहाँ नेपालो जा सकै छी। आइके मौसम एते बेकार अछि कि बता नहि सकै छी। आइके मौसम बहुत बेकार अछि, एतेक ड्राई मौसम, एतेक तेज हवा चलि रहल छै, धूल उड़ि रहल छै, पूरा चेहरा एकदम घिना गेल अछि। बहुत खराब मौसम छै आइके, बहुत ज्यादा। पहुँच चुकल छी शिल्पीके ओतऽ और आंटी मस्त चायके प्याला हाथमे पकड़ा देने छलखिन कि अपूर्व पहिले चाय पी लिअ, ओकर बाद किछु आओर। और एतऽ पर देख सकै छियै शिल्पीके सासुर जायके लेल 31 प्रकारके मिठाई, गाजा बाजा जतेक होइ छै, अंगूर फल तल सब चीज लागल छै 31 प्रकारके। और ई अछि शिल्पी रानीके मड़बा, ताहिपर शिल्पी रानी बैस कऽ बियाह करत। ओहो, गाँवके ब्यूटी देखिए। एकर नाम गाँवके जगहके नाम छै सुंदरपुर, ओना हम एकरा कहै छियै सुंदरवन। 3 बजेके टाइम छलै एतऽसँ निकलऽके, अखन टाइम भऽ रहल अछि अहाँके तकरीबन 5 साढ़े 5। हमहूँ बड़ा सवेरे आबि गेल छलहुँ कि 3 बजे तक निकलऽके छै, तऽ जल्दी जल्दी काज कऽ कऽ आबि गेल छलहुँ, लेकिन अखन 5 बाजि रहल अछि, अखन तक निकललहुँ नहि हँ। बकायदा गाड़ी वाड़ी सब आबि कऽ खड़ा भऽ गेल छै, लागि गेल छै दरवाजे पर। तऽ आब होप सो आधा 1 घंटामे आओर निकलब, देखियौ की होइ छै। बहुत टाइम लागि रहल छै। सोचने छलहुँ कि सवेरे सकाल निकलतै तऽ सवेरे सकाल फेरो रिटर्न भऽ जायब घर लगभग 9 साढ़े 9 बजे तक। उम्मीद नहि लागि रहल अछि। जहन बात सुनि रहल छी एतऽ पर, तऽ फलदानमे जे ओतऽ पर फलदान तिलक सब करैत तकरीबन 1 डेढ़ बाजि जेतै, 2 बाजि जेतै रातिके, मतलब आबैत आबैत फलदान वगैरह तिलक वगैरह करैत करैत तकरीबन 11 साढ़े 11 बजतै, ओकर बाद आबैत आबैत 2 बाजि जेतै। तऽ 2 बजे फेरो रातिमे निकलनाइ बाइकसँ सेफ नहि लागि रहल अछि। तऽ होप सो आइ एतै शिल्पीके ओतऽ स्टे करऽ पड़त, तऽ स्टे करब, देखियौ की होइ छै। बहुत इंतजार के बाद फाइनली 6 बाजि कऽ 20 मिनट पर हम शिल्पी के दूटा मौसा, ड्राइवर साहब, गुल्लू से बैस कऽ निकलि गेल छी शिल्पी के सासुर। ओना सबके हिसाब से फलदान तिलक होइत होइत लेट भऽ जेतै आबऽमे, लेकिन देखै छियै, हमरा तऽ लागि रहल अछि हम सवेरे सकाल आबि जायब, ओतेक लेट नहि लगबाक चाही। एहि फलदान सबमे की होइते छै, बहुत ज्यादा नहि, फलके आदान प्रदान केलहुँ बस भऽ गेलै, एहिके अलावा आओर किछु तऽ नहि होइ छै। शिल्पी देखी तोहर सासुर पहुँच गेल छियौ, इएह छौ तोहर सासुर, देख ले आब एते रहऽ पड़तौ तोरा। ठीक छै, ई शिल्पीके सासुर अछि, होबऽवला सासुर। आओर फलदानके लेल एतऽके गेटअप। श्याम भाई शिल्पीके पैघ भैया, ऋषि शिल्पीके छोट भाई, ई किशुन भाई, सब आदमी हमसब एक टेबल पर बैसल छलहुँ। आओर लिटरली एतेक मतलब गजब स्वागत छलै, एतेक अच्छा नीक से जेना लागि रहल छलै हम बरियाती गेलहुँ, फलदान तिलक में नहि, बरियाती वाला फीलिंग आबि रहल छै। ई दुनू मौसा छथिन जिनका साथ हम एलहुँ। देख ले शिल्पी, हमरा वाला में सड़ल केला छलो, तोरा ओतऽ गेलियो ओतऽ सड़ल केला खिलेलको। आ शुभमो भाई में आ ऋषियो भाई में छलै, लेकिन की करथिन बेचारा भाई छथिन, सोचि रहल छथिन बहिन के घर अछि, जे मिल गेल जे बहिन देत सड़ल गड़ल खाय पड़त। बहुत इंतजार की घड़ी के बाद मिठाई दिखा दो सोम भैया, देखो मिठाई उठा के। चीयर्स। अरे यहाँ पे चीयर्स। जखन तक इम्हर नाश्ता वगैरह केलहुँ तखन तक उम्हर फलदानके तैयारी भऽ चुकल छलै। लड़का अपन फलदानके लेल बैसि चुकल छलखिन, लड़का नहि, शिल्पीके बर अपन फलदानके लेल बैसि चुकल छलखिन। लड़का नहि बजबै, लड़का थोड़े छथिन, शिल्पीके बर छथिन। शिल्पीके बर फलदानके लेल बैसि चुकल छथिन। पंडीजीके मंत्रोच्चारण स्टार्ट अछि। एतऽ शिल्पी के बर के माथा पर तौलिया ओढ़ा कऽ बर के कनिया बना रहल छथिन पंडीजी, कतेक नीक लागि रहल छै। इम्हर शुभमो भैया एकदम फलदान के लेल मस्त रेडी भऽ कऽ बैसि चुकल छथिन। साथ में पंडीजी शिल्पी के बर के माथा पर तिलक वगैरह लगा रहल छथिन। शुभम भैया इम्हर फल के दान कऽ रहल छथिन और पंडीजी मंत्रोच्चारण से पूरा माहौल पवित्र बना देने छथिन। ओम अम्बे अम्बिके अम्बालिके न मानयति न कश्चन ससत्य स्वक स्वभद्रिकां काम्पिलवासिने। ओकर बाद ओ वक्त आबि गेल जखन मुँहके अमृत खत्म कऽ कऽ शीशीके अमृत पीबऽ पड़ल। फलदान के बाद तिलक भेलै और तिलक के बाद ई दुर्वाक्षत पड़ि रहल छै और दुर्वाक्षत मंत्र से पूरा माहौल एकदम पवित्र भऽ चुकल अछि। दिन भर भूखल छलहुँ और बहुत प्रतीक्षा के बाद आबि गेल अछि भोजन। शकल से ही हफ्सी आदमी पूरा खाया जा रहा था 1.5 घंटा। ओह फाइनली कते इंतजार के बाद शिल्पी के सासुर में भोजन करे के मौका मिलल। आ शुभम भैया के कंसंट्रेशन देखियो, 20 बेर 4टा पूरी कऽ कऽ पर्सन लेलखिन हँ आ एक बेर में 1टा पूरी खाइ छै। तऽ फाइनली फलदान से लौटि कऽ अखन आबि रहल छी। अराउंड में अहाँके टाइम भऽ रहल अछि 4 बाजि रहल अछि। नींद बहुत कसि कऽ लागि रहल अछि, राति भरिके जगरना भऽ गेलै। और हाँ, फलदानके फंक्शन बहुत नीक रहलै। फर्स्ट टाइम छलै हमर मतलब फलदानमे कहियो गेल, एहिसँ पहिले गेल नहि छलहुँ आ नहि एहन आइडिया छलै कि एतेक नीक एतेक भव्य रूपसँ फंक्शन होइ छै फलदानके। तऽ बहुत नीक लागल, बहुत एन्जॉय केलहुँ। तऽ बस गुड नाइट अहाँ सबके, शुभरात्रि। प्यार दैत रहू, प्यार बरसाबैत रहू, सपोर्ट करू। बस गुड नाइट। बड नींद आबि रहल अछि, अब सुतऽ दिअ।